घर में की सब करल के कनिया सुतल छै कि बैठल छै। ओ हम देखै जेना मन जहिने गेल छलियै तहिने छै। अभी तऽ घर से निकले तऽ घरे में घुसियाल छै, एबो नहि करै छै। लेकिन जेहन छोड़ि देलियै तहिने लागै मन तऽ एबै कि कनिया ये छोटकी सुनै नहि छियै? 8 बजे गेल छलै गहूम दऽ कऽ, सही अखनी तक उल्टा रे पुंडा है, नहि तऽ घर में बैठल छै, घुसल रहै छै खाली घर में। तब मन जरैत रहै छै की की कहू आ नहि कहू, एनाहिए गहूम के छोड़ि छाड़ि दैत रहै छै। 8 बजे पसारने रहबै तऽ हिम्मत होइ छै कनि कनि उल्टा पुल्टा दै छियै, घरे में खाली रहै छै। एक तऽ ऊपर मन तऽ की करू आ नहि करू। एल छै ने तऽ बड़ गिरथान भेला गेल छै, घर में पड़ल रहै छै खाली टा, बस भए गेलै, खेतै घर में रहतै। मन देखी सब गाँव में एनाहिते छै, उल्टा रे पुल्टा रे नहि छै। तब तऽ मन जरैत रहै छै इएह इएह कहि कऽ। नैहरा में जेना एनाहिए बैठल रहै छलै, भोर भोर दिन घुसल रहै छलै घर में, अखनियो घुसल छै घरे में, एको दिन बाहर नहि निकलै छै। एते देखते घर दुआर में केहन छै नहि छै तऽ नहि हेतै। देखै छियै ने बाबू गहूम तहूम, मन तऽ होइत रहै छै की करू आ नहि करू। ऊपर से भुखले प्यासले छियै, एको बेर होइ छै हिम्मत जेना बाप माँ सिखाने नहि होइत रहै नैहरामे तेनाहिते मन तऽ हमहूँ छीट छाड़ि दैतियै, ओनाहिते छोड़ि छाड़ि दैत रहै छियै। बुझल ने? हँ रह ओनाहिते पड़ल, हमहूँ जाइ छी। बा कने छी गे? गे मलकाइन कतऽ छी? बाहर या देखै छी ना की भए गेलै, की भेलै से देखै ओकरा की भेलै, देखै छियै की भेलै ओ? हँ अहाँ हमरा धक्का देबै? हँ की भए गेलै? धक्का देबै, धक्का देबै की भए गेलै? हँ कनि अहाँ गहूम अथी नहि खतै, गहूम देखै छियै गहूम देखै छियै गहूम देखै छियै गहूम देखै छियै। अरे की भेलै ये? हे देखो हम की भेलै पूछै छी? तोरी एना कहूँ केलकै ये, की भेलै ओकरा पूछू ने, हमरा से की पूछै छियै? हे चुप, अहाँ सब की सोचै छियै? हम ई ई सब छू देबै ये कहियो नहि। छुआबै भैंसुर छियै ना? छुएबै छुएबै कथी छुआबै जे भैंसुर छियै? ई छौड़ा कतऽ गेलौ ये? देखी भैया छौड़ा तोहर कनिया जे छौ सरासर गलत। अरे गहूम छै बाबू साइड लग न रे, जूता चप्पल कुछ नहि बुझै छै दुआटा। तोहर कनिया जे छौ ने भैया नापि लेबो हम। बड़ नापि लिए तू जना आबै नापि लिए। तोरा के बहुते देख लेलियो की माथा चढ़ी। हां रो गहूमो के खिचारे करबी एतबी भेल छै जमा जथा, एतबी भेल छौ फाट कर नहीं। हां फाट कर, फाट कर, बहुत देख लेलियो भैया। हां बहुते देख लेलिए। ए इहा गप कहलु कनिया के सुनलिए? नहीं सुखेलै तऽ नहीं सुखा बने ना, मारि करबी तऽ हेतौ। हां चुप ना, मारि कर लीजिए। बड़ मारि कर हमरा मिल के मारलक। अहाँ के मारलक? देखी तऽ हम रे रे बाबू हम बीर ओकरा भौजी देख लियो, कथी देख लियो? हड्डी कर लो ऊपर से नीचा आके हम। देखी ने करै जे छै रो तोरी। भैया हो तू बीच में पड़ली तोरो जे छै नापि लेबो ऊपर से नीचा एबरी एबरी पूरा नापि लेबो। तू फरिया भी रे भैया भैया देख लेबो भैया। बुझै छी भैया सुन ना रे, अरे की क्या भी काका छौड़ा के कहै छै तखन जब बड़ तोहर मोगी नीक रे हम फेर ले जाओ भाई। हां हमर मौकी नीक छै। ए बड़ सुंदर तोर तोरे मां नीक छौ, जा ले। ए छोड़ दे ना। की छोड़ देतै छोड़ रे? दे ना गो फरिया ले। हां तू बीच में ना पर की गाले अपने ही एकटा धीर छी हमर रहने रे। नहीं कर गो मर तू का बीच में नहीं पर हो ना तो तो नहीं गो। छोड़ दे बीच कर गो। में पड़ते बीच में छोड़ सब जे छोड़ दे नहीं पड़ते बीच में। इतना रुक ना गो तीन हिस्सा भेलो ले के लबा फरिया ये काका बोले ना आबै छौ। ना पिए लेबे आय हम लेबै बीस। तोरा आर के बहुत देख लेलियो की भैया। देखै छी देखै छी बहुत देख लेलियो, देखै छी केना केना तोहर करै छौ। मौगी के बहुत देख लेलियो। गो हम काका के ला करू देखी। ते की भेलै? हमरा 8 बजे भोरे ना गहूम पसारि गेलै, कहलियै कनिया तऽ घरमे कनि अथी करि देतै, पसारि देतै, सोहो नहि करै छै। आ एक कनि कुछो बजै छियै, आँय तू बड़ गिरदार भए गेली से कहै छै हमरा कहू तऽ उनटले। तऽ तोरा आरके नहि चलऽ बनै छौ तऽ चलती ओकरा बियाह आई बिरला जाके कही ना हमरा कनिया के काम करबे करबे खून पी चल से दौड़ कना खाए ला नहीं दै छी ना कना लेल्टिंग पेल्टिंग में रखना रहिया रहते ना चल राख दे चल राख दे हमर ससुर देने छौ ओते देने छौ जो ना देने हमर छौ ससुर देने हां तो चल जो ससुर काका के बात सुनी ना भैया हमर गप सम्हार कथी ले कहै छी कथी सम्हार देख लेबो हां सम्हार देख ले लिए देख लिए चल ना देख देखबी की रे देखी काका एते लबर लबर कर ए, तोर देखू, सामने हाँ, में देखू तोरा नहीं चलता बनतो तू तो भैया महामोग में हेरा भए गेली की भैया देखी काका नहीं कहू भैया आने मन ए तू खोके के जना जना कर दी देखा काका या तो बैठ सको बैठ सको काका बैठ तोरा अथी करती सब भैया ए लो कुछ लगा होक दियो तो काका गुमार ले गेल भर दै छियै हेतै काका हां एते आय फरियाद हो काका ए कतन बैठबी तू या गे या ए कतन जा हम नहीं हम या सब रे ये ना यो ना मते बैठ हम एते चलिए पहिला चलिए काका हम कतऽ काका जब तू ही फैसला कर आब हां फैसला कर मतलब की करते काका हां खा काका तीन भाई छी हां काका तीन भाई रही अगले एकटा कांच कुमार रहो तोरा रहो अखनी अगर बियाह शादी कर के तब जे तोरा रे झय झगड़ा करती त एकटा अथी रहो अखनी लोग की आई मोग देखना के कही ना कुछ देखी काका ई मौग टोकना मौगी के सपोर्ट ला ला के सब दिन हमरा कनिया के जे छै भैया, भैया हमर गप सुन न काका। बाबो पर हाथ उठाबै छौ दुनू भैया जे छौ ना मौग में हरा भए गेल छौ अरे यार हमरा की जे रहै उतार तऽ नहीं पीठी का तोड़ि दै छै अपना मौगी के देखी भैया हाथ टांग समय के रहा झटक देबो हमे एक बार काम कर दे की भात तोरा से हम हार जेबै छाँटि लेबो हम छाँटि लेबो भैया आई सुन काका की कहते सुन ने काका के बात सुन ले हले बढ़ चले छी से ई my बाप दाखिल छियो त ई कुछ कहै छै त केना करै छौ हां से कहू करैत नहि हेतै नहीं कर काका सोचे ओ नहीं कर कहू नहि खुशी एकरा से नहीं करे कर नहीं कम के छियै छै आ खाली गहुम ना उल्टैये तऽ उहे खातिर आबै छै काका, झगड़ा कर ओ दुनू कम के आदमी छै। मारलक मुंह फोड़ देबो अखनी हमरा से भैया होता है नापि लेबो ए नाइफ लिए बड़ नाइफ दै छी चल सर उतारि देबो ऊपर से नीचा भैया काका के बात सुन न पहिले की कहै छै काका बैठ क्या दो? काका गो हम केना करबो गो हम केना रहबो बैठ ना देखै छी देखै छी देख लही देखते ना देखते जोड़ी धान के दो। हाँ जोड़ी छियै तब देखै छियै रुक न गो मौगी के चुप कराबो भैया काका क्या दह जा मानबो तऽ मानबो गो हम की करबै ए पर बैठ बैठू ना काका यो आ थोड़े छी हां बैठू आब ना भेला आने तऽ मुका फट खा नहीं सकबै आब कहू की कहै छी अहाँ हम जे कहबै से हेतै ना हां हेतै ए खूब हेतै हाँ, की मानबै। तू जा कहबऽ सएह तोरा आर तऽ बड मानबै अखनी तोरा आर मिल के चलती तीनू भाई के एक भाई के तोहर बियाह नहीं भेल छौ ठीके बात। हाँ? अखनी बियाह शादी भेल रहती तब तोरा आर भिन बकरा हेती लेकिन ई सब तऽ नहीं करै छै कि गाम समाज में की कहतो लोग से एकटा भाय भाय कुमारे छै ई सब भिन भए गेलै हाँ ई नहीं कहतो ई समाज के लोग से कह ना ओकरा समाज के लोग नहीं कहतो देखी घर ठीक तऽ बाहरो ठीक हमरा भाग भंडा चाही हमरा घर में अपन परिवार सुख शांत हमरा आर के कते दुनू और प्राणी जाना छी भाग भंडाला बाप के कमायल छै ने गौ हां तोरा असगर भोग देबौ ए, बैठ ले, तोरा असगर भोग देबौ ले नहि बैठ भोग ले देतै। तऽ हमर गप सुन आब तऽ तोरा नहिए मानबै देखै छियै तोरा आरके अखनी अथी से हम तोरा के जे देबै तऽ हमरा कते देबै 5 किलो गहूँ लगतौ 5 टा पार्टी सब बड़ा ए काका की गुदुर गुदुर करै छी ओना गौ ले नहि ठीक करे छै गुदुर गुदुर बैठ ले ले ठीक छै ले तऽ हम फैसला कर दै ठीक छै काका ले तऽ तोरा आरके नहिए मानबै तोरा आरके हम वएह चाहै छौ काका लेकिन हम हम जे छौ ई मोग मेरा भाय संग नहि रह सकबो हम ले ना सुन हमरा आर के देखी हमर एहन सुगा सन कनिया के जे छै थोर सीख गेलौ ओकरा ले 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 और सुखा शांत रह देलक शांत देखी। ले शांत रह तऽ अखनी तोरा आरू मिलिए के रह भरि दिना सुतल बैठल दू चार रहै। दिन में आ छोड़ दिया ई छोड़ समाज का बैठा के तब तोरा आरो अपन फैसला नहि सुन का को हम कहै छियो ठीक छै उ नहि करते ना हाँ तो ओकरा जे इच्छा छै ने सएह करते हाँ ठीक छै लेकिन मिला लेकिन मिलाइए के रहबै, नहि मिला करबै के झगड़ा, रह भाई ना। झगड़ा झाटी नहीं कर अखनी गांव समाज नहीं निकल नहि हमरा आर के जे छै अलग हेबो भैया नहीं हेबे अलग। हाले तो बाद में हैया अखनी हमरा अखनी मिल के अखनी मिल के चल तऽ हमर ससुर जे देलको यौ गर गहना उ संदूक में बंद कए के रखने छै ओहिसँ दए देलकै हमर कनिया हाँ, दए देबो तोहर तो कनिया चार आदमी के बैठाबिहे दू चार दिन के बाद आ तब तोरा आरो अपन मिलिए के भी नहीं है अखनी नहीं होती अच्छा ले ले कहै काका, छियै गहूम तहूम समेट ले भीने हेबा तऽ भए जिह हाँ तो ठीके छै ले काका तू बात कह देली हमर कुल भदर भए के कह दही मौग में हेरा नहीं तू बने कह तीनू गोरा कहलियो तीनू भाई काका गो हमो कतऽ रहबो गो तोरो व्यवस्था लगा देबो तू ओहि मरल लड़िह हमरा लग नहि रहिह। केना गो हाँ, नहीं रहबा हाँ बाऊ तू हमरे लियो ठीक छै ले मिला हमरे लिअ के तोरा आरो दू भाई झगड़ा जाओ, नहीं करे हाँ, जाओ ना, जाओ। अरे जाओ ना, ले जाओ। तो जाओ ना, ले। हाँ, जाइ छी। तो जाओ ना, छोड़ि ना दियौ, छोड़ि ना दियौ। भौजी जाओ,